हमसभ आब फूड एंड बेवरेज डिपार्टमेंटमे छी आओर बहुत मायने राखै छै ई जगह, ई सेक्शन जे छै बहुत मायने राखै छै, कियाकि कस्टमरके पहिल जे विजिबिलिटी छै से एतहि पड़ै छनि, एतहि पहिल जे दृष्टि छनि से पड़ै छनि जे ओ केना सजायल छै, की राखल छै। ताहिके बाद खाइ पर जखन नीके नहि लगतै देखऽमे कोनो खाना, तऽ फेर खाइके मोन केना करतै? सबसँ पैघ बात ई छै। तऽ सर छथि हमरा सब सङ्गे। एक तऽ सर, छोट छिन अहाँके परिचय दैत आओर केना ई सिखाबै छियै आओर केना ट्रेनिंग दै छियै, ताहिके बारेमे जानऽ चाहब। मेरा नाम शिवम साकेत है। ग्रेजुएशन और पोस्ट ग्रेजुएशन आई अहमदाबाद से हम किए हैं और यस, यहाँ पर हम लोग फूड एंड बेवरेज सर्विस सिखाते हैं। फूड एंड बेवरेज में सिर्फ फूड सर्विस नहीं है, हमारे पास बेवरेज है, हमारे पास बार है, जहाँ पे हम लोग बेवरेज सर्विस सिखा सकते हैं। होटल डिपार्टमेंट में फूड एंड बेवरेज एक बहुत बड़ा स्कोप है। कहा जाता है, रूम्स के बाद दूसरा सबसे ज़्यादा earning point food and beverage है, जिसके कई हिस्से होते हैं: restaurant, coffee shop, bar and the banquets। हम लोग यहाँ पर जो सेटअप है, वो एक फाइन डाइन रेस्टोरेंट का है। आप जो कवर सेटअप यहाँ देख रहे हैं, ये आमतौर पे कॉन्टिनेंटल कवर सेटअप होता है, जिसमें स्पून हम लोग अलग से लगाते हैं। इंडियन में ये नैपकिन फोल्ड है, जिसको पिरामिड नैपकिन फोल्ड कहते हैं। And food and beverage hotel का सबसे बहुत ज़रूरी एक डिपार्टमेंट माना जाता है और सबसे ज़्यादा एम्प्लॉयज़ भी हमारे पास होते हैं उस डिपार्टमेंट में। अलग अलग तरह के रैंक रेस्टोरेंट्स, आमतौर पे किसी फाइव स्टार होटल में आपको दो से तीन रेस्टोरेंट्स दिख जाते हैं। बार भी हमारे पास होता है और रेस्टोरेंट में भी हमारे डिस्पेंस बार होता है। बैंक्वेट एरिया सबसे बड़ा होता है, जिसको चलाने के लिए कभी कभी हमें बाहर से स्टाफ हायर करने पड़ते हैं होटल्स के। So it's a very important department and it's require lot of skills। Thank you। तऽ सर जे छै से मिथिलासँ नहि छथि, तऽ जरूरी नहि छै कि ओ मैथिलीमे बात करथि। जरूरत छै जे एतुका बच्चा सबके नीकसँ नीक ट्रेनिंग भेटै। तऽ बाहरसँ शिक्षक सब सेहो आयल छथि, तऽ ओ हिन्दीमे बजलथि हेँ। चूँकि हमर सबके मैथिली चैनल अइ, जे बच्चा सब एतऽ सर्व करै छथि या जे ट्रेनिंग लऽ रहल छथि, हुनका सबसँ बात करै छी। की नाम भेलै अहाँके? हमर नाम सागर कुमार झा भेल। केना, मने ई ट्रेनिंगमे की सिखलियै? केना कस्टमर आबथि तऽ हुनका सबसँ पहिल अट्रैक्शन पॉइंट इएह होइ छै, तऽ एकरा केना सजायल जाय या फिर केना सर्व कयल जाय कस्टमर? हमरा सबके होटलमे बहुत तरहके सर्विस छै। एहिमे सँ चारिटा मेन सर्विस छै, जेनाकि एकटा भेल रसियन सर्विस, इंग्लिश सर्विस, तकर बाद सिल्वर सर्विस भऽ गेल। सिल्वर सर्विसमे की होइ छै? सेफ अपना तरफसँ रेडी कऽ कऽ फूडके अहाँके हाथमे दऽ कऽ भेज देतथि, अहाँके सर्व करबाक रहैए। आओर इंग्लिश सर्विसमे की होइ छै? एफ एन बी सर्विसके जे डिपार्टमेन्टके लोक रहै छथिन, ओ एकटा बॉलमे लऽ कऽ आबै छथिन, अहाँके दऽ देलथि। अहाँके खुद लेबाके लऽ लिअ या फेर अहाँ असिस्ट करबा सकै छी हुनकासँ। ई होइ छै। तकर बाद रसियन सर्विस होइ छै। ओहिमे की होइ छै? अहाँके सामनेमे फूडके देखायल जाइ छै, ओकरा कट कयल जाइ छै, तहन सर्व कयल जाइ छै। आओर बचलै अथी बोर्दे सर्विस। बोर्दे सर्विसमे अहाँके सामनेमे सबकिछु बना कऽ कऽ फ्लेमिंग कऽ कऽ देखायल जायत आओर सर्व कयल जायत। बहुत एफ एन बी सर्विस बहुत इंटरेस्टिंग डिपार्टमेन्ट छै, बहुत स्कोप छै। स्किल बेस्ड डिपार्टमेन्ट छियै ई। स्किल बेस्डमे की होइ छै? अहाँ जतेक प्रिपरेशन करबै, जतेक लर्न करबै, ओतेक आगू बढ़बै। इएह छै। तऽ हम एकटा चीज जानऽ चाहब, चूँकि प्लेट्स राखऽके या फेर चम्मच राखि रहल छियै आओर ई नैपकिन राखऽके सेहो एकटा तरीका छै, तऽ कतेक मोन लागै छै ई सब सीखऽमे? आओर ई जे नैपकिन रखने छियै, ई कोन मोडमे रखने छियै? एकर कोन तरीका छियै? ई नैपकिन फोल्डिंग छै। बहुत तरहके नैपकिन फोल्डिंग होइ छै, जाहिमे से एकटा नैपकिन फोल्डिंग छै। एकरा पिरामिड नैपकिन फोल्डिंग कहल जाइ छै। इहो एकटा लर्निंग छियै। जे जे लर्न कऽ लेलकै, ओ अपनेसँ प्रिपेयर कऽ सकैए। अलग अलग तरहके रोज रोज नैपकिन फोल्डिंग होइ छै, पिरामिड, बहुत तरहके होइ छै। ई नॉर्मल एकटा छै, इजीली बनि जाइ छै। जल्दीमे अहाँ बना सकै छी, रेडी कऽ कऽ टेबलपर सेटअप कऽ सकै छी, किएकि बहुत भीड़ भड़क्कावला जगह छियै रेस्टोरेन्ट। एहिमे हमेशा जल्दीबाजी लागल रहै छै। ताहि दुआरे हमसभ पिरामिडवला जल्दी रेडी केलियै। इजी होइ छै, केओ भी कऽ सकैए। आओर स्पूनके राखैके तरीका, ई सब सर बतायल जाइ छै। सर असिस्ट करै छथिन हमरा सबके, हमर सबके सीनियर असिस्ट करै छथिन। एहिसँ हमसब एकटा चीज आओर कहै छै जे लड़की सबके अगर कोनो एग्जामके प्रिपरेशन करबाक छै, तऽ बहुत रास चीज सुनि कऽ आगू आबऽ पड़ै छै। आओर अहाँ एकटा एहन फील्ड चूज केलियै, जतऽ हमरा लागैए कि समाजमे या फेर बहुत रास परिवारमे सेहो ई कहल जाइ छै जे लड़का भऽ कऽ भानसे सीखऽ जेबै, आओर कोनो पढ़ाइ नहि छलै। तऽ ओहि सब तरहके किछु फेस करऽ पड़लै या फेर नहि, परिवार सब पूरा छलै सपोर्ट आओर अहाँ एलियै? अहाँके कहियासँ इच्छा भेलै जे अहाँ मने हॉस्पिटलिटी मैनेजमेंट करबै? परिवार हमरा सपोर्ट करै छथि। ओ कहै छथिन जे कोनो भी फील्ड गलत नहि होइ छै, अहाँ सब फील्ड बढ़िएँ होइ छै। आब जहाँ तक हमर मामा श्री जे छथि, ओ मेफियर होटलके जी एम छथिन, जनरल मैनेजर। तऽ हम हुनकोसँ कनि इन्सपायर भेल छियै। उएहसँ मामे सजेस्ट केलथि, बढ़िआँ फील्ड छै, लग्जूरियस फील्ड छै, अहाँ एहिमे आबि सकै छी। आओर आगू बढ़ि सकै छी, बढ़िआँ छै। I T sector जो जतेक भी सेक्टर छै, हर चीजमे अहाँके कमी छै, लेकिन अहाँ लेकिन ओकरा नजरअन्दाज कऽ कऽ आगू बढ़ियौ, तऽ इएह छै। एखन हमरा सबके किछु एहन स्वादिष्ट खेबाक हुए जे सागरके बनाबऽ आबैत होइन, तऽ की बनाबऽ आबै? एहि फील्डमे एलियै तऽ पक्का पहिलेसँ इंटरेस्ट छलै आओर किछु ने किछु तऽ बनबैयो आबैत हैत, तऽ की एहन बनबऽ आबै छै स्वादिष्ट जे हमसब खा सकै छी एखन मोन करय तऽ? बहुत किछु आइटम छै, बहुत तरहके आइटम छै। इण्डियन भेल, चाइनीज भेल, थाइ भेल, ये 3 टा एखन तक हमरा सबके। अहाँके की बनाबऽ आबैए? पर्टिकुलर ओहि डिशके नाम जानऽ चाहब। पर्टिकुलर डिशके नाम भेल शाही पनीर भऽ गेल, तकर बाद शाही टिक्का भऽ गेल, चिकन कढ़ाइ भऽ गेल, इएह सब नॉर्मल डिश। मतलब हमरा सबके खायके मोन हुए तऽ हमसब आबि सकै छी? एकदम। चलै छी, आओर किछु बच्चा सब छथि, हुनकासँ बात करब आओर जानब जे हुनका सबके केना इंटरेस्ट एलनि कि हमरा खाना बेस्टसँ बेस्ट खाना बनेबाक अइ। एकटा स्टूडेंट आओर छथि दिव्या, आओर हम जानब हिनकासँ, एक्चुअली इंडस्ट्रियल ट्रेनिंग सेहो कऽ कऽ आयल छथि, की अनुभव रहलै आओर सबसँ बड़का बात छै जे मोनमे कहिया एलै जे हमरा होटल मैनेजमेंट करबाक अछि? हमर भैयो होटल मैनेजमेंट करै छलै, तऽ हम ओहिसँ इंस्पायर भऽ के होटल मैनेजमेंट करलियै। तऽ एतहि हम कम्प्यूटर क्लास पहिले करै छलियै। एतऽ देखलियै गाँवमे होइ छै होटल मैनेजमेंट, तऽ मम्मी पप्पा कहलकै एतऽ कऽ सकै छियै, गाँव घरके बगलमे छै। ताहि दुआरे तब एतऽ एडमिशन भेलै, तऽ एतऽ करलियै। तऽ अहाँ एतऽसँ जाकऽ फेर बैंगलोरमे इंडस्ट्रियल ट्रेनिंग सेहो लेलियै, तऽ एतुका जे माहौल छलै आओर ओतुका माहौलमे बहुत अन्तर होइत हेतै, तऽ केहन लगलै ओतुका जे ट्रेनिंग भेलै? ओहिमे की सब फेस करऽ पड़ल? या शुरुआती दौरमे डरो होइत हैत, झिझक रहै छै लोकके अपन जगह परसँ ओते दूर जाकऽ किछु केनाइ, तऽ ओ केहन रहलै ओ दिन सब, कनि से जानऽ चाहब। हँ, दुनूके कल्चर अलग रहै छै, मिथिलाके आओर बैंगलोरके सेहे अलग छलै। आओर वहाँके लैंग्वेजमे ओ बहुत अन्तर रहै छै आ सीखै लए बहुत किछु मिललै। की सब सिखलियै? ओतऽ सिखलियै, हम I R D मे छलियै, तऽ केना ऑर्डर लेल जाइ छै, केना ट्रे सेटअप कयल जाइ छै, एरिया केना सेटअप कयल जाइ छै, केना सारा किछु बारमे केना सेटअप होइ छै, से सब सबकिछु सिखलियै। रेस्टोरेंटोमे काम करलियै, तऽ गेस्टसँ केना बात कयल जाइ छै, केना टेबल सेटअप कयल जाइ छै, केना सर्व कयल जाइ छै, सबकिछु सिखलियै। सबकिछु सीख कऽ ओतऽसँ एलियै, तऽ की लागै छै, मने आगू मतलब अगर अहाँके मौका भेटैए बाहर फेर जाकऽ जॉब करऽके या फेर एतै कोनो एहन तरहक अपने किछु शुरू करऽके, तऽ कतेक कॉन्फिडेंस छियै, कोन कॉन्फिडेंट छियै एहि बात पर? बहुते कॉन्फिडेंस छै, बहुत किछु सीख के आयल छियै। अहाँके की नाम? हमर राजा कुमार नाम भेल। अहाँके कहिया भेलै जे होटल मैनेजमेंट करबै आओर एहि तरहक चीज? सबसँ बड़का बात छै, बहुत रास चीज होइ छै जे झेलकाबऽ पड़ै छै, पर ई खाना बनेबै आओर सेहो शौख रहबाक चाही, कियाकि खाना जाबे तक मोनसँ नहि बनेबै, खाना नीक नहि बनतै। तऽ ई शौख कहियासँ भेलै? होटल मैनेजमेंटमे बेसिक चारि गो मेन डिपार्टमेंट छै, मतलब जाहिमे food production, F&B service आओर फ्रंट ऑफिस आओर हाउस कीपिंग। तऽ एहिमे ई नहि भेलै जे होटल मैनेजमेंटमे खाने बनेनाइ लए कोइ एडमिशन करबै छै। ओहिमे अहाँ दोसरो डिपार्टमेंटमे ज्वाइन कऽ सकै छियै, ताहि दुआरे। अहाँके इंटरेस्ट जोन कोन छै? F&B service, food and beverage service. तऽ की सब सिखलियै एखन तकके ट्रेनिंगमे जे केना लोकके सर्व कयल? सर्व कयल जाइ छै, केना ऑर्डर लेल जाइ छै, केना ओकरा सर्व कयल जाइ छै आओर कए तरीके, कते तरीकासँ सर्व कयल जाइ छै। मानि लियौ केओ एलखिन कोनो कस्टमर, तऽ हुनकासँ सबसँ पहिल सवाल की हेबाक चाही या फेर केना पुछबनि जे अहाँके की पसन्द अइ या की अहाँके? गेस्ट अपन ओकरा मेन्यू देखेबै, ओ मेन्यूमे से अपन चूज करतै ओकरा की लैके छै आ नहि। मतलब ओ आओर फेर ओ हम ओकरासँ वहाँ बजेथिन, हम फेर ओकरासँ ऑर्डर लेबै। ओहिके बाद ओकरा हम किचनमे सर्व मतलब सेंड कऽ देबै। ओ किचनसँ बनिके 25 या 25 मिनटमे एतै, ओहिके बाद हम ओकरा गेस्टके सर्व कयल जेतै। अनिल सर हमरा सब संगे छथि, हुनकासँ बात करै छियै। सर, ई जे इंस्टीट्यूट एखन एतऽ चलि रहल छै, ओहिके बारेमे जानऽ चाहब जे कतेक स्टूडेंट एतऽ आबि रहल छथि या इच्छुक छथि मिथिलाके बच्चा सब? हॉस्पिटैलिटी मैनेजमेंटमे कोन तरहक रुझान देख रहल छी? देखियौ, 2015मे इंस्टीट्यूटके स्थापना एहि उद्देश्यसँ भेल छलै हँ जे मिथिलाञ्चलके बच्चा जे कोनो अपॉर्चुनिटी एतऽ दूर दूर तक नहि छलै। हम खुद ही 2009मे होटल मैनेजमेंट करैके लेल आगरा गेलहुँ आओर फेर दिल्लीसँ अपन मास्टर कम्प्लीट केलहुँ। किछु लाइक माइंडेड पीपल जे मिथिलाञ्चलके ही छलखिन, जाहिमे संस्थाके चेयरमैन दीपक झा जी छथि, हम स्वयं भी छी आओर भी जे अलग अलग फैकल्टी आओर बोर्ड ऑफ डायरेक्टरके सदस्य छथि, ओ सब लाइक माइंडेड पीपलके ई विजन छलै कहीं ने कहीं जे मिथिलाञ्चलमे एगो होटल मैनेजमेंट कॉलेज किया नहि? कियाकि एतऽके बच्चा जे 10सँ 15 लाख रुपैआ मेट्रो सिटीमे जाकऽ खर्च कऽ रहल छै, same education, same training pedagogy अगर एतऽ डिलीवर कयल जाय। आओर सबसँ बड़ा बात छै जे एहि सेक्टरमे बच्चा एहि दुआरे आबै छै कि ओकरा एगो best to best five star deluxe कैटेगरीमे जॉब भेट पाबै, इंटरनेशनल। मार्केट जे छै कहीं ने कहीं टूरिज्म आओर हॉस्पिटैलिटी इंडस्ट्रीके ओ अपॉर्चुनिटी ओकरा लए अवेलेबल भऽ पाबै। हमर सबके जे एसोसिएशन आओर कॉलेजके जे संस्थापक दीपक सर छथि, हुनकर सबके एते एसोसिएशन कोलैबोरेशन छै जे बच्चा एतऽसँ 5 स्टार होटलमे प्लेस भेलै। 2016मे 9 गो बच्चासँ चाणक्यके जर्नीके शुरुआत भेल छलै। आइ ओ 9 गोमे सँ 7 गो बच्चा दुबई, गल्फ के अलग कंट्री आओर ऑस्ट्रेलियामे भी एगो आशीष कुमार यऽ। 2017-18मे 9 सए जाकऽ ई बच्चा 22 गो भेलै। 18-19मे एनाही बढ़ैत रहलै आओर हजारो बच्चा पिछला 8 सालमे एहि इंस्टीट्यूशनसँ पास आउट भऽ कऽ देश आओर विदेशमे जा चुकल छै। आइके डेटमे 42 गो बच्चा फॉरेन असाइनमेंटके लेल सेलेक्टेड भऽ चुकल छै। आओर एहि बातके लेल हमरा बड़ा गौरवान्वित छी जे जाहि कॉलेजसँ 2009मे हम पास आउट भेलहुँ या मेट्रो सिटीमे जे एजुकेशन भेट रहल छै, सेम एजुकेशन एतऽ दऽ कऽ हमसब इंटरनेशनल ऑर्गेनाइजेशनमे ताज, हयात, ओबराय, हिल्टन आओर हॉलीडे इन एहन समूहमे हमसब बच्चाके प्लेस कऽ पाबि रहल छी एतऽसँ। सर, अहाँसँ जानऽ चाहब, चूँकि बहुत रास बच्चा एतऽसँ अलग अलग जगह पर गेलथि है, अहाँ सब ट्रेनिंग दै छियनि, कोन तरहक चीज देखऽ लए भेटै छै जे बच्चाके की की दिक्कत आबि रहल छै स्टार्टिंग फेजमे, जे अहाँ सब जखन ओकरा सबके ट्रेन करै छी? जी, मूलतः जे छै से अहाँके एतऽ जे स्थानीय जे अहाँके पर्यावरण छै, इन्वायरमेंट जे छै से जादा कंडूसिव नहि छै। अन्तर्राष्ट्रीय लेवलके जे मैट्रिक्स छै, ओतऽ जे रिक्वायरमेंट छै, ओतऽ जे ग्रिड छै, ओकर जे स्टैंडर्ड छै, ओकर मैपिंग जे छै से स्थानीय लोकके कल्चरके साथ हमरा सबके करबाक होइ छै। तऽ ओहिमे सबसँ बड़ा चैलेंज ई होइ छै कि केना अनुभवजनित चीजके एकर स्टैंडर्डाइजेशनके प्रोसेसमे केना समाहित कयल जाय। ओ सबके ध्यानमे रखैत, चूँकि हम सबके अनुभव छै, तऽ ऑन स्पॉट हमसब ओ सब कऽ के एलियै। तऽ ओ पूरा इनसाइटके एकटा जे छै से visualisation during the session training हम ओसब करबाबै छियै आ उएह रोल प्लेजके माध्यमसँ बच्चा सबके हम आगे बढ़ाबै छियै। कुल मिला कऽ बात ई छै कि अगर मिथिलाके कोनो बच्चा, एहिके आसपासके जे बच्चामे ई रुझान होइन जे हमरा हॉस्पिटैलिटी मैनेजमेंट करबाके, होटल मैनेजमेंट करबाके, तऽ चाणक्य इंस्टीट्यूट ऑफ हॉस्पिटैलिटी मैनेजमेंट एकटा नीक जगह छै जतऽ अहाँ अपन बच्चाके भेज सकै छियै। आओर जे चीज लए हमसब बाहर जाकऽ बेसी पाइ खर्चा कऽ कऽ वएह चीज सीख कऽ अयबाक छै, तऽ किया अपना जगह पर नहि सीखी? किया हम जाइ दूर? किया जायब दूर? या कोनो अभिभावक अपन बच्चाके ओते दूर भेजबे किया करथिन? जरूरत छै अभिभावक आओर छात्रके सेहो एहि चीज सबके जानकारी भेटनाइ जे अपना जगह पर एहन तरहक इंस्टीट्यूट छै आओर एहन तरहक टीचर सब, एहन तरहक शिक्षक सब हुनका सबके ट्रेनिंग दऽ रहल छथिन। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ, तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।